एहि गाम के प्रथा छै कि जे गलती करतै ओ एहि गाम में नहि रहतै, एहि गाम से ऊपर चलि जेतै। ठीक छै। हाँ। एकेटा बेटा छै। साँझ हो गेलै, सुतले रहि गेलियै, दूटा कामो मोन नहि करलियै। बाप बाहर लग आइ तऽ बुढ़िया ओहला पार कर। कहाँ जाइ छियै? की भेलो? ए, कहाँ जाइ छियै पुछली अहाँ से। कहे जाइ छी तोरा से मतलब? किया? हर हमेशा तोरा पर टोकना जरूरी हो? नहीं, अहाँ से नहीं टोकबै, दोस्त पड़ोसी से जाइ छै टोकेला। तू ज्यादा दिमाग नहीं लगा, की बुझली? किया नहीं दिमाग लगाइए? कहाँ जाइ छै, की करै छै, कतऽ उठै छै, कतऽ बैठे छियै? हाँ, हमरा तोरा हक पूछे नहीं के है। कोई पूछे हक के। नहीं हो, ना। ओ, किया नहीं पूछे के हक रहते? घरवाली छियै। कथी के घरवाली? कथी के घरवाली? नाम के घरवाली छै, काम के घरवाली ना। सब कुछ के छियै घरवाली। नौकरनी छै, नौकरनी बन के रह, हम ज्यादा नौकरनी महारानी हब। बन के कोशिश नहीं कर। ज्यादा हमरा नहीं बोलू। हमरा से बोल, हमरा से बोल, हमरा से बोल, हमरा से बोल, बा जे जे कहबो से से तू करबे। कतीबा कल के हाथ में धो ले तो पैर में धो। मार के पटना में कह देबो सीधी। आवे ते बुढ़िया के। कथी करते बुढ़िया? कथी करते बुढ़िया? खा खा के मोटा गेली से बुझै छियै, मरकी वाला कहीं। तोरा कथी हो? गुण धेनो लखवा मार, तोरा नहीं मोटा है हो। लखवा धरे त अहाँके हाथ में जे हमरा मारै छियै जे धो लेते। मारबो किया ना? हम कहीं भी जाए तो तू एक बेर ठोकल का कहां जाए? तो किए हम छोड़ दियो खुला सार के तरह। हाँ, जे मन है से कर, खुला सार छियै। हाँ। जहाँ सार पड़ा बोआइत रहते ना बउएबे, जे मन हेतै से करबै। तोरा घर में भरि पेट भोजन भेट रहलो, सिंघार पेटार भेट रहलो, घर में ओहे खोआ के पड़ल हो। चाहिए हमरा। आर सब कुछ कथी चाही? आर कथी चाही तोरा? सब कुछ चाही। सब कुछ चाही, उ कहियो नहीं भऽ सकी। किया उ नहीं? चाहबे जे पति के सुख हमरा भेट जाए, उ जिंदगी में नहीं भेट सकै, जन्म में क्या गेलो जन्म में नहीं भेटतौ। किया हमरा सब बियाह कर ली त नहीं करती रह न? हम नहीं कहियो जबरदस्ती कर ले को हमर my बाप। आइ के बाद कह दै छियौ, पीछे से टोकल नहीं करी है, नहीं तो सोच ले हमरा से बुरा कोई नहीं होतो। हां, नहीं टोकबै हम हिनका, छोड़ देबै। कथी टोकबी? के छो तोर गे? घर वाला छी। कथी के घर वाला? ए, कथी के घर वाला? सब एगो कुछ के नौकरानी घर छै, नौकरानी बन के रह। हां, नौकरानी छी हिनका ला। आ ज्यादा नखरा नहीं कयल करे तो सोच ले ई हालत करबो जे हम। की भेलै? की की भेलै? भेलै? पूछे ना की भेलै। की भेलै? कथी एकरा जब हम करियै? मना केने छियै कि हम कहीं जाओ बाहर भीतर तक टोकना जरूरी है। किया नहीं टोक? किया टोकते? कि एकर आदमी छै। आदमी कथी के आदमी? कतऽ जाइ छै, कतऽ से आबै छै? जरूरी नहीं है। से। नहीं जरूरी पूछे नहीं। हिनका से, छोड़ दिए हम हिनका कुमार छोड़ा सबके नहीं। हाँ, ए। जे मन होतै हम से करबै। हाँ। तू बीच में एक बेर भी नहीं बोल किया नहीं सकै छी। टोकबै? किया नहीं बोलबै? अरे, एकरा दीवार लागल छै। दीवार लागल छै कुछो, ई तोहर पसंद हमर पसंद नहीं है। लोग बियाह शादी करै छै तऽ घरमे ओकरा शांति होइ छै। हाँ, कहै छै आब बियाह कहलकै बेटाके घरमे पुतोह हलै, कते सुन्दर रहै छै अगल बगल वाला। सुनतै हमरा पति वाला है नहीं कहै छी अहाँ सबके। रे सरदुआ रे, लाज होइ छै साउस लग एहन बात बजै छै? बेशर्म है, बेशर्म के हट ना। तू बेशर्म छै सरदुआ। तो अगर नीक से एकरा साथे तू अगर रहता ई संबंध बना के तऽ एहन बात बजती एखन हमरा लग? एहन बात साउस लग पुतोह बजतै? हमरा उ पसंद नहीं, वो हमरा चित पर से हटल है, ओकरा हटा के बियाह रखना कऽ के सामने आनने से। छै ने कि दिल्ली बियाह बम्बई कऽ से के भगा तोहर के आनने पसंद हमर छै? पसंद नहीं हो। हैं? तोहर सबके बाप माय के लाज हमरे रखे पाग रखे पसंद के छी लिए। तऽ की छी? एकरा दीवार लागल छी, लूल लागल छी? हैं? कह के दै चक्कर हमर में खा ले चक्कर आ ले। ना ना, एकरा से देखै छी। अब हो गया। घूम घूम के आबै छै तोरा मिर्गी। आगना में रहै छै तऽ ओकरा सिखायल कर। कथी? जे हमरा से नहीं मुँह लगे तो हमरा नहीं टोकतो। हाँ? अपना तोरा सुख हो पुतो से, तू अपन सुख करवा तो हमरा एकरा से कोई सुख भात नहीं घी है। खाइ छै, बस टंडई भऽ गेल। केले फिरै छै आ मौगी के मारै छै, ई हंसारत नहीं होता है? हाँ? सारथ। समझा दही ओकरा, समझा बुझा कथी कर। एते मारे के तो दोबारा एक दिन अपने पछताएब ना हमरे गोड़ हम पर कथी गिरेला। पछतेबै? कोई नहीं हम काम कथी देता पछतेबै? अहाँके, कोई नहीं। हम कथी देखैत पछतेबै? रहू। अपना ला की झक आँखी सोच। देखले छियै से ने पहिने कह, की आँखी देखने छै? कथी के बोखार चढ़ल छै तोरा माथा पर? बुद्धि मिर्गी कुछो के आयल। नहि, बस रह तू सब घर में रह, हम जाइ छी। देखै छौ, ई सरदुआ के कोनो कह तऽ नहि देलकै, की जाने गेल, कोनो धोछिया तऽ नहि कह देलकै या कोन एकरा की कह देने छै से नहि समझमे। जब अबै छी तऽ टंटा बेसाने रहै छै। एकरा मारै छै, पीटै छै, मरि जेतै एकर बाप महतारी, केस कऽ देतै, हमरा तक भीतर कऽ देत। आब हो गया, मानै छी नहि ओकरा। जाय दियौ, की करबै, अहिना करै छै। अब घरवाला है, घरवाली छियै तऽ आइ कहली ने तऽ काल्हि हमरा तऽ मारते अहीँके रहतै की? हम कथी कहै छी हुनका? गाली बाजै छियै की? रे सात मुर्ख बौआ के हतै, लेकिन घरवाला अहाँके है तऽ अहीं लगायत, बुझली? ककरो ककरो घरवाला अहिना तमसा आइ ना होइ मारले छै। तऽ हम छोड़ देलियै, आब हमरा मारक ना, आब हम भी नहि छोड़म से पहिले कऽ दै। अहाँ जितबै? हाँ, उठा पटक करब, कबड्डी कबड्डी खेलबै ओकरा संगे। बाप रे बाप, की करिए, एकटा बेटा एते अरमान लऽ के बियाह दान केलिए जे घर में सुख शांति हेतै, तऽ की से की भऽ गेलै से नहि। भगवान, हे भगवान, की करू एहि छौड़ाके? लगै छै कतहु देखाबऽ सुनाबऽ पड़तै एकरा, एना पहिने नहि करै छलैए। पिताइतो हेतै। कतऽ रहि गेलै हमर दोसर की कन्या से नहि जाय। एकरे चलते हम दिन राति घरमे झगड़ा करै छी, ई जे अपने दुनियामे रहै। अच्छा डार्लिंग, आ गेलियै? जेना कि लागै छै हमरा खातिर अहाँ अपना बहू के घर से निकालि देलियै। घर से नहीं निकालिए, लेकिन तेरहो दशा करै छियै दिन राति। अच्छा। खूब चारि चोरी के मारि मारै छियै सिर्फ अहाँ के लिए। सबसे पहिले हमरा मांग भरू फेर। देखियौ। देखियौ, अहाँ हमर घर वाला भेलियै, हम अहाँके घर वाली भेलियै। अभी अहाँ हाथ से जे रोज हम सिंदूर लगबेबै। एक दिन से नहीं मन भरे ना, रोजाना। और सुंदर लगबै लियौ। अरे जय में अहाँ के खुशी। एम्हर आउ, आइ अहाँ साइड आउ। एक, दू, अच्छे, 3, 4, 5 भऽ गेल। रोज रोज अहाँ हमरा से बियाह करू 5 बेर। आशीर्वाद लिअ ना, खुश रहू। भऽ गेल, आब खुश की? हम सोचैत रहै छियै ई जे आबऽ पड़ै छै, देखियौ, एक पति पत्नी होलाके बाद भी हमरा अहाँके बीचमे दूरी बनल छै। हम दिन राति यही सोचैत रहै छी कि जे दूरी कब खत्म हेतै हमरा अहाँके बीचमे। बहुत जल्द खत्म होतै। कनि गाँव समाजके लऽ के कनि हम अंठिया दै छियै, बुझलियै? लेकिन अब नहि, अब हमरा से बर्दाश्त नहि होतै। बहुत जल्द हम अपना कनियाके घर से बाहर निकालबै, अहाँके घरमे बैठाब। सुनू ने। हाँ। एगो काम करू ने, अगर ओ धोछी ओना नहि निकलैए ने तऽ आब हमरा लऽ कऽ चलू अहाँ, किएकि अहाँ, हम जानै छी, अहाँ अकेले पड़ि जाइ छियै घरमे ने, ताहि दुआरे अहाँ बुते नहि सुनैए। आ घरमे हम जब घुसल रहबै आ बाहरसँ अहाँ रहबै, तकर बाद देखियौ धोछी एते परेशान भऽ जेतै जे अपने आप खुद बाय खुद घर छोड़ि कऽ चलि जेतै। अरे ओ अपने चलि जेतै, अभी कहलियै हँ नहि ने, जहिया कहि देबै ने तऽ अपने धरती आसमान कथी कहै सब अलग भऽ जेतै। अच्छा, तऽ अहाँ रोज रोज कथी ओकरा चुमा कऽ रखऽ चाहै छियै घरमे? ओकरा कहऽ नहि चाहै छियै कोनो चुमा बात? के नहि, बहुत जल्द ओकरा घर से निकालबै। बहुत जल्द। नजर के सामने जिगर के पास, नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम। नजर के सामने जिगर के पास कोई रहता है, वो हो तुम। ओ तऽ पता छै हमरा जे हमही छियै। हमेशा रहै छी अहाँ। अच्छा। पता है अहाँके? की? अपना दिल में सावा हाथ खद्धा खोदि के अहाँके बसेने छी। अच्छा, हम अहाँके 1.5 हाथ। सच्चे, ताहि दुआरे अहाँ बिना एक पल भी नहि रहि सकै छी। अच्छा, ओ सब नौटंकी हम अहाँके बुझली। हाँ। झूठे अहाँ ख्वाब देखबै छियै हमरा कि जे हम अहाँके बिना नहि रहि पाबै छी। अगर अहाँ नहि रहि पैतियै रहए ने हमरा बिना, तऽ अहाँ कखन ने झोंट पकड़ि कऽ निकालि देने रहितियै घरसँ मौगीके। अरे पागल छियै, बहुत जल्द ओकरा निकालि देबै, टेंशन अहाँ नहि लिअ। कते दिन, कते दिन भऽ गेल शादी केला, आ हम केना केना ओहि घरमे जी रहल छी पता यऽ हमरा। अहाँके बिना एक पल नहि रहल जाइए। हम चाहै छी कि जे कखन हम आओर अहाँ एक हो। पता यऽ, आब हमरा घरवलाके चेहरा भी नहि नीक लगैत रहैए। हम बहुत पछताइत रहै छी। हमरा जल्दी अहाँ लऽ चलू आब। अरे टेंशन नहि लिअ, बहुत जल्द अहाँके हम अपन घरके दुल्हन बनायब। अब तऽ शादी कर लेने छै, बस घर लऽ जायके बात है ना, कैला घबराइ छी? देखियौ, सब सुख हम अहाँके देबे करै छी जे अहाँ आइ तक दै अपना छियै ना। पत्नीके हम कहियो नहि देलियै हन ऊपर सुट्टीके, अहाँके सब कुछ दै छी। हम मानली, अहाँ हमरा हर सुख दै छी, लेकिन जब तक अहाँ अपना घरमे स्थान हमरा नहि देबै, तब तक हम सम्पूर्ण औरत नहि भऽ पेबै, माने यानी सोहागन। किएकि केतनो अहाँ हमरा किछु भी दऽ देबै ने, मानदान करि देबै, केतनो किछु करि देबै, तऽ अभी एक बात जानै छियै अहाँ? अहाँ अखन हम बाहरे वाली कहेबै आओर अहाँके घरवाली फटलो पेन कऽ रहतै ने, 4 साँझ भूखलो रहतै ने, तऽ अभी ओकर वैल्यू छै, हमर वैल्यू नहि छै। अभी हमरा कोइ किछु कहि सकै छै, कोइ गरिया सकै छै, कोइ किछु, कोइ वैल्यू नहि एतै मानदान केलाके बावजूद। अच्छा ठीक है, तऽ अहाँ घबराउ नहि, तुरंत हम आइ के आइ ओकरा घर से निकालि देबै। हँ, अहाँ जल्दी ओकरा निकालि कऽ हमरा लऽ चलू, किएकि आब ई दूरी हम बर्दाश्त नहि करि। आब तऽ खुश? एगो चुमा दऽ दिअ। अच्छा। एगो पप्पी दऽ दिअ। ठीक छै जा। ठीक छै, जाइ छी की। जाइ छी हम। बाय। बाय। दिनसँ रानीके भेँट नहि केने छलियै, जाइ छी कहबै। रानी, रानी गे। कथी कहै छी? कथी कहू, घरमे घुसल है हरदम। खुश रह, ठीक छै ने? हँ, ठीक छी। तब अहाँ गेल घुमि गेली, की भेलो? मुँह कान के लाना लटकल सुखायल छौ, की भेलो? तऽ नहि, तू केहन घरमे बियाह करा देली जे तू बुझी ने, बैठ ने। तऽ की भेलो? कहबा तहन ने बुझबै, से पहिले कहबै। एते मारे पीटे, कुछ कहि के नहि, माइयो पापा के नहि फोन कऽ के कहै छी। के मारे पीटे छौ? सास ससुर? नहि नहि, मनवा अभी ओ मारि उड़ के भाग गेलै बाहर। देखे ला नहि चाहिए कुरती हमरा। किया, तू की करै छी? कुछो नहि, अभी बाहरे छलै, कहले कहाँ जाइ छी ओहि ला की कहै कथिला हम अभी पीछे से टोकै छियै। तऽ टोकबिही नहि? घरवाली छै तऽ नहि टोकबिही, से पहिले कह ने। हैं? कहे नहि टोकेला, हमरा से नहि बोलेला। तऽ माय बाप नहि कुछो कहै छै? समझबैत बुझबैत होतै ने, से पहिले कह। माय कहै छथिन कुछो नहि, वैल्यूए नहि करै छथिन, तऽ हम की करियै? ककरो वैल्यू नहि करै छै तऽ एते दिन तू हमरा कहने छलही जते हमरा दुख तकलीफ होइया, से पहिले कह। केना हम नहि? जाके कहियो? तऽ फोन जाय कऽ के दही कहबी ने। छी। नंबर नहि छौ हमर वाला? मोबाइल छीन लेलकै कहिया नहि। मोबाइलो छीन लेलकौ? हँ, कान वाला पेले छलै सेहो सब छीन लेलकै, माय देले छलै सेहो। तऽ सबसँ बीरबल उएह भऽ गेल। कनिको तऽ कोनो अथीसँ तू हमरा भनक देतही, से पहिले कह ने। अगर एते जबरदस्ती से बियाह जाबे नहि भेलै तऽ 75 बेर कहै बुढ़िया जे बियाह करा दियौ, बियाह करा दियौ। आ एखन जे बियाह भऽ गेलै तऽ ओकरा मोन भरि गेलै नहि? की कहे से हमरा कह नहि पहिले। पसन्द छै एना ओना। खूबे गाली दै छलै माइयो सबके, अभियो हमरा खूबे मार मारलै आ तब गेलै। देखै छी केहन हो गेलियै, पहिले कते बढ़िआँ छलियै। देख ले, एक लीवर के भेल जाइ छै दिन से, जेना लगै छौ तू अन्न पानि से तोरा भेटे ने छौ। हैं? एते मारे पीटे, गाली दै, कुछ कहि के गंदा गंदा गाली दैत रहै। तऽ गारि दै छौ, कुछ करै छौ, अड़ि कर आ तू भने हमरा कहि देला ने, हम कहबै नहि तऽ छोड़ि देबै, से पहिले कह। कथी छियै मरनाइ आ पिटनाइ सस्ता बात छै? ए, की बात है? की बात? इहे सिखावे ला आबै छै, कान भरे ला आबै छै अगना घर में? सिखावे ला हैं? कथी ले हन? किया अहाँ मारऽ पीटै छियै से? अहाँ चुप, तू कथी ले मारऽ पीटै छै? बियाह मारऽ पीट मारे मारऽ पीटै ले से एकरा कहू जब ने। घर में हम बियाह कऽ के लेलियै, कहलियै रहै ला, चुपचाप रहै ला, तऽ ई हमरा बीच में किया दखल अंदाजी करे है? तऽ अहाँके कनिया छी तऽ हैं? अहाँ जे एकरा सुख हम देबै कुछो नहि जानै छी, अहाँ दुआ छियै ने। कहू अहाँ ने। फोन करू। हैं? हम केना मार हम पागल छी, पागल भऽ गेलियै ना, दिमाग उमाग है, एकरा फोन करू। से कहू ने, फोन करू। घर कर तलाक चाहिए एकरा से, घर से निकाल। उठे बाहर। एकरा घर से निकाल। किया घर से निकाल? घर से एकरा लऽ जाओ। से कहू ने, घर कर कर माय बाप, माय बाप के लऽ जेतै। अहाँ पागल भेली हन? हाँ, पागल भऽ गेली हन। भइए गेली हन। हाँ, पागल भऽ गेली हन। हाँ? ई आबै छै घर फुटकाबै ला, घर बियाह बर्बाद नहि करै भेल। ला। हाँ, तऽ 75 बेर हमरा के गेल है 75? हम जाबै हाँ, के दुआर पर? हाँ, जे हम अहाँके दुआर पर चलि अहाँके दुआर पर थूक दऽ देब। क्या गप कहै, ओकरो बेटी छियै। एकरा निकालू, फोन करियौ, माय बाप के लऽ जेतै। हम कथी लए करबै? निकाल। नहीं तो बाप के दिने ले नहीं काले के फोन काले। हमर बाप के दिन, हमर बाप के दिन, बता भऽ गेलियै ने? कहाँ करे तऽ हमर बाप के दिन, हमर बाप के दिन। करिया ना। फोन हम कऽ देबै सीधे। फोन फोन केना कहियो लऽ जेला। से पहिले कहू ना। कहियो लऽ जेला, एकर घर में कोनो जगह नहीं है। जेल कटवा दे। आज कल मरबी ही, मरबी ही। साल साल कहाँ के रहता? क्यों छोड़ दे सब बुझे छी। भैया, हम जा छियो, फोन कर दे आपके। सुन पहिले, तोरा मार पीटे, सुन, जेल कटवा करबै मर दे के, नहीं छोड़ देबै। तोरा की बुझल? तोरा की बुझल? की बुझल तोरा? निकल जाओ हमरा घर से। दोबारा फिर हमरा घर में कदम नहीं रखी है। निकल। काने खींच। अबे मौसी के दीदी के खिस्सा पे हानि बतियाल घर के बात क्या ना लगा, घर खिया दे तो 2 दिन 4 दिन रख के मरियो देता तो बुझती के कि एकरा मही तो मरि गेल, काल हटि गेल। तू मर जो ना, पोखरी में डूब जा ना, जो ना इंदा में डूब जाइए। हम केला मर जा? हम कोनो कुकुरुम के लिए जे मरि जा? हम कुकुरुम के लिए? हाँ, कुकुरम कर लीजिए, हम मरो। निकाल तू घर से। फोन कर ले मोबाइल, बाप के फोन कर। कही कहीं में मनवा नहीं रखत हमरा। फोन कर। हम क्या फोन करबै? क्या फोन करबै? फोन कर। आगे कहले हम फोन करै छी। तो तू एके मतलब लाइते जूता के भागी छी नहीं तो लाइते जूता दिन रात खेबी तो नीक लगतौ। फोन करबी कि नहीं करबी? नहीं करबै फोन। नहीं करबी ही? नहीं। ठीक हो, नहीं करबी तो कोई बात नहीं। आ देखी ही, काल्हि के काल्हि हम दोसर मोगी के उठा के घर में बैठा दै छौ, तकर बाद देखा दै छौ। दे बढ़िया से। देखा दै छौ तोरा काल्हि के काल्हि दोसर मोगी के घर में बैठा के बियाह कऽ के। खाली लिया तकर बाद तू देखिए। खाली लिया ना। रह। तब बतबै छी मरकी वाला कहीं के तुनकी वाला। एते जबरदस्ती है सामने में मारते। कतऽ जाइ छथिन? घर जाइ छी। तऽ घर जाइ छथिन, बड़ी सैत कऽ बजै छथिन, बुझलखिन? बेटा के जाबे बियाह नहि भेल रहन 75 बेर अबै जे हमरा कनिया बेटा के बियाह करा दिअ, आ बियाह करा देलियै ना। एखन गेलियै हन भेंट करै लए तऽ हिनकर बेटा हमरा सामने मे मारलकै हन। हिनका नीक लागै छनि से पहिले कहू। देखियौ, पहिल आँय? बात कि अहाँ बियाह करा देलियै, अहाँ अपना घर अगुआ छी। हाँ। ठीक। हाँ। हमहूँ अपना बेटा के बियाह कऽ देलियै, हमर जिम्मेवारी खत्म भऽ गेलै। अच्छा। अब मार के पीट के दुलार कर के प्यार कर के रखते तऽ वएह रखते ना। देखथुन, रखतै तऽ रखतै। अहाँ के फन फनेला से हमरा फन फनेला से किछु हुअ वाला छी? किया नहि हेतै? माय छथिन, समझथिन बुझथिन अब ना। अहाँ जे बुझैत होब कि हम अगुआ छी तऽ हम चार चार हाथ कूदबै तऽ हमहूँ अहाँ पर चढ़ि सकै छी। अरे कियाकि कूदै के सुनू, बात की सुनू, भेलै? से कहू। दुनू हाथे ताली बजै छै। जब तक ओ गलती नहि करैत होतै धोची के बेटी, तब तक हमर बेटा मारै किया छी? हमरा सामने में गलती हाँ? केलकै हन, हम तऽ सामने में देखलियै हन। अहाँ के जाय से पहिने कोई गलती हाँ? नहीं होती। हमरा नहि समझ तऽ इहो तऽ धाक अहाँके जाय से पहिने कोई गलती केने सुनो होतै ना। तऽ अपना घर में लोग के सबके झगड़ा होइ छै। हाँ। होइ छै कि नहि हाँ, होइ होइ छै? छै। लेकिन जब रिश्तेदार बैठे छै तैयो झगड़ा भऽ जाइ छै। जा से पहिले कहू। रिश्तेदार बियाह करा देब कि ओ अपना घरे छै? तऽ जा घर है तऽ भेंट घाट करै लए नहि जेतै? ओ भेंट- सुखायल जाइ छै, नहि खाइ छै, नहि पियै छै, भेंट घर में घाट किछो कर नहि। अहाँ गेली यार, हाँ? ज्यादा लगाव हमरा घर द्वार से नहीं रखू। बियाह कर देली, ढोल बजा लेली, एना अपना नहि होइ घर छै, ई तऽ रहू। अपनो तेहने अहिना छै। होइ छै। से पहिले कहू, फेर एना हमरा थोड़ी होइ छै। हमरा दामन में नहीं झाँकू। ए, दामन में की नहि अपना में झाँकतै? से झाँकू। पहिले कहू तऽ। हाँ, माँ इहे पीला लड़की बढ़ि जेतै घरमे, हमरा तऽ पता एना चलल, नहि इहे लड़की से पहिले 3 बेर कहू भाग तऽ। भाग के आयल रहे, अच्छा, तकरा एको हमर बेर बेटा के तऽ गले लगा अपने- देलियै। अपने बेटा से हाँ? बेटा सगाई केने छन। हमर बेटा? नहि कुछो के हमरा बेटा के तऽ परधन में ककरो जाय जमल आबऽ वाला छी। बाप रे, जाय जमल के नहि नाम कहै दै छै। छी। चुप। हमरा बेटा के परधन में नहीं आबऽ वाला छी ककरो। बेटा के शासन कर आ एगो बात जानी, गलती अगुआ छी तऽ अगुआ जकाँ रहू। ज्यादा ज्यादा उमरिया जे लागत नाचत ना, नाचत ना। तऽ ओकरा फेरा में अहूँ घसटा जाय। अच्छा, ई अपने हाँ। भ्रष्टा जाति से सोच आ करो। सिलौटी लोढ़ी हाँ? चाट के नौबत चलि आयल। अच्छा, से बुझ अपने रखू। चटती, अपने चटती। जखन हमर पुलिस बेटा बाबा छी, तखन हमर। पीटै छथिन ना। आ हमर पुतोह आ छी, बाबा लग सब हमर प्राणी के पुतोह, लागत आ हमर बख्शी पुतोह जे छोड़ि हमरा देतै। कब्जा में रहतै तऽ ठीक छै, तखन। न तऽ हेर के मार सब दिन खतै। तऽ करै छियै फोन अगुआ अपना बन के। बाप माय के, हाँ। आ कहै छियै किया तऽ कुहकतै तऽ सबके पड़तै। बाप रे बा, ओकर तखन ओकर माय बाप होतै तऽ हमर ए, धोखा एना बाप एना छै। डांस जकर जे डांस माय करे से जे करबै, बुझलखिन जे ना? ओकर माय बाप होतै तऽ आँय? हमरा बुझाइ छै जे अच्छा, अच्छा पर उजार देतै। माय बाप पावर लऽ कऽ औतै, तोहर एना नहि बोहा औतै। पोता पोती गाँव में- बेटी वाला के पावर रहै गाँव में छै। तऽ चौरा डोला भी वाला नहि है कोई। आँय? चौरा आँय? डोला केहन ओकर चौरा बाप जखन महतारी। डोले तब बुझै छै। लोक परोक्ष कहै में लोक छै। अहिना बजै छै। साँय मोहल्ला झगड़ा ना। होता, अगुआ गेलै यहाँ अच्छा, बच्चा निकल। तऽ जेतै ने अगुआ एना एना नाच करै, ओकरा मारऽ देतै, पीटऽ देतै, खून करऽ देतै। समझा बुझा के आबि देलथिन। ना, ना, समझा बुझा के आबऽ देले रहितियै तऽ ना। समझा बुझा के तऽ मारलकै कहिया बिना सामने मे? गलती के उ तऽ नहि मारै मारलकै, छी। उ तऽ नहि गरियेलकै। बिना गलती के नहि मारै सामने छी। उ तऽ नहि गरियेलकै। बुझलियै? बड बदमाश छै तऽ नहि ने बड गरियेलकै। बदमाश। हम से पहिले तऽ पहिले देख लेतियै, बदमाश छै तऽ बियाह नहि करबैतियै। नहि छलै बदमाश। पहिने देखतियै ने। नहि छलै, हिनका हाँ? घर मे आबि कऽ बदमाश जाओ जाओ बनै अपन छै। घर द्वार देखो। जहाँ जाओ तऽ आब अपन बियाह घर द्वार तऽ देखबे देखबे करब, की देखबे करब, आ देखबे करै के रोकै है? आ भाव के बीच में आयल तऽ नीक जकाँ खींचू, नीक जकाँ ससार देब। तेरे प्यार में हम परदेसी हो गए। कते काल भऽ गेल हमरा एला अभी तक नहि, कतऽ रहि जाइ छी पता नहि। जरूर ई अपना बहूके संगे चोचमे चोच मिलाबैत हेतै, एकर काज कोन हेतै हमरा उल्टा। डार्लिंग, जाउ बस। की भेल? की भेल? अहाँके तऽ बहू से फुर्सते नहि होइए, की भेल? अच्छा, मतलब एक दिन एते लेट कऽ देलियै तते गुस्सा, आ काल्हि कहीं दोसर लऽ कऽ भागि जेतै तब? भागि जेतै तकरा तऽ फोन करि देबै, हमहूँ मरि जेबै। सचो? तब की। बाप रे बाप, एते कातिल बनि गेलियै? तऽ बनि नहि जेबै, ई प्यारमे तऽ आदमी की नहि करै छै। सही बात कहै। बल्कि सच्चा प्यार होइके चाही। तब हम कोनो अहाँसँ टाइम पास थोड़ी केलहुँ। ना। तऽ दिलसँ चाहै। दिल से चाहै छी तब ने हमहूँ चाहै छी। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है, दिल हो के जुदा तुझसे रह पाता नहीं है, दिल हो के जुदा तुझसे रह पाता नहीं है, कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं है। आप पूछे छियै जे प्यार हुआ कि नहीं है, लेकिन प्यारे में तऽ सब कुछ भऽ गेलै। सही बात कहै छी। तऽ तब आओर सब कहू। आओर सब ठीक छै, अहाँ अपन सुनाउ। अपनो ठीक है। ठीक तऽ छै बुझलियै, लेकिन घर कहिया खाली हेतै? बहुत जल्द बेबी, बहुत जल्द। ओकर दीदी आयल छलै कि मौसी पता नहि के लगतै से आयल छलै, ओकरा कहि देलियै हम कि जल्दी ओकरा माय बापके फोन कऽ के यहाँ से लऽ जाओ। फिस हाँ ओनियो जेतै एनी अहाँ बैस जेबै की डोली में कि महफा में? अरे गोद में। अच्छा गोद में उठा के लऽ जायब की? डोली में तऽ सब चढ़ै छै की? हाँ ठीक छै तऽ चलै छी की? जाइ छी। हाँ फेर एखन मिलब। सही में? सही। लेकिन पक्का आयब? ठीक ठीक है। ठीक ने? बाय बाय। कन्या छी। कथी कहै छी? मांगला घर में है? आ ये मंगला घर में बोलियो नहीं निकले छै धोचिया जलमल के। नहीं हाँ घर में। आ नहीं। इमहर आ। नहीं हाँ। कतऽ गेलै? हम की जाने कहाँ गेल, एली तऽ मारते रहे हमरा, अभियो मार के गेल हँ कहाँ दो। आयल छलियै? हाँ मिर्गी धरले रहे 24 घंटा। अच्छा अहाँके गाँव वाली जे आयल छल तकरा अहाँ की कहलियै? अपना घर के भेद कहल कहल तऽ जाइ छै। कहिए नहीं, हाँ? सब दिन मार हम खाइए। हाँ? हम अहाँके बेटा के समझाबै ना, ना, छी कहियो। अहाँके साहेब हम केकरा नहीं झगड़ा हाँ, होइ छै। नहीं कहिए, कते हाँ? दिन बर्दाश्त करिए। ना ना वएह काल होके परतर देत तऽ नीक लागत अहाँके? हाँ, नीक लागत। अहाँ जे अहाँके बेटा सबके अहाँ सबके नीक आइ लागत, मारैया। हम की करिए? काल काल हाँ? काल खन दुलार करत आ वएह बात जे अहाँ ए, कहबै दुलार ओकरा करे, गौआँ घंटा के। हमरा दुलार करे कहियो। हाँ? एगो तऽ चॉकलेट लाइए के नहीं दे एते दिन बियाह के रे भऽ। आइ मारे तऽ काल दुलारो अही के करत। आ तऽ जे कहबै अपना गाँव वाली के कि हमर घर वाला बड़ा मानिया हमरा, तऽ उ मानत कहियो? नहीं। हाँ? आइ मार के एते गेलो हुनका सामने, चाची के सामने हमरा मारले। एहि रास्ते पर ओ मगिया हमरा बेइज्जत केलक नहीं। जे हम बियाह करा अहाँके लेती एना आंसू से एना तैर। ओना से ओना। की कह के गेल बेटा से जाने छियै? दोसर मौगी के लाबे जाइ छी। दोसर कलेजा मौगी? जुड़ा जात अहाँके। हमर बेटा एहन कहिए नहीं सकै। ए देखबै ना। हमर बेटा एहन कहिए नहीं सकै। की बेटा कतऽ अछि? बेटा हाँ अहाँ सबके कनिको मतलब संस्कार नाम के चीज नहीं है जे घर के इज्जत घर में राखऽ वाला छै, तकरा बाद वन में जे छै से डांस करै छी, नाच करै छी। हैं? हमर पुतोह अहाँ तऽ बेटा के देखलहुँ घुमै हैं? बोले आ पुतोहो संग में छल हँ। भैया ई की बजै छथिन? है हम झूठ बजै छी? हैं? की के हम नहीं बुझलियै कहियौ ना। केकरा लाइन में। पुतोह घर में छलै, पुतोह तऽ हैया छियै, पुतोह कहाँ जेतै बाजार में भैया घुमै ला? की कहत ने खोल के हमरा नहीं समझ में आबै। अरे हम सब गाछी दिस अबै छलहुँ। हे हमरा हाँ दूरे से देखलियै जे बाध में जे छै अहाँके बेटा के आ एकटा और मौगी छलैया तकरा संग। हमर इम्हर छी तऽ के हमर हमर गप पहिने सुनू ना। हाँ। बीच में भाचर भाचर करऽ लगै छी। एना के ओकरा संगे एना के जे छै से खूब डिस्को एना एना के पकड़ै छलै हँ। हाँ एना एना नहीं के। माने वाला छियै ने हमर बेटा है, हमर पुतोह घर में छी, ओ ककरा संगे एना करती भैया? यदि अहाँके पुतोह एहिठाम अछि तऽ जरूर दोसर के संगे हैत। आँय देख लियौ ई गाम के प्रथा छै, ई सब चीज एहि गाम में नहि होइ छै। ओ तऽ हम दौड़ के एलहुँ, लेकिन ताबे अहाँके बेटा 9 2 11 भऽ गेल आ ओ मोगिया जे छल ओ चाहे अहाँके पुतोह हुए चाहे जे हुए। हमर पुतोह घर से नहीं हाँ। निकलै छै भैया। नहीं निकलैया चिकन बात अछि। ओकरा संगे जे मोगिया छलै हँ ओहो फरार भऽ गेल। तखन कहलियै हम अहाँ चिन्हलियै? छुरछुरी के। चलिए मंगले चलिए। हाँ तऽ तब ने हम कहीं कहलियै दूर से देखने होथिन दोसर। अरे इएह हमरा कहलक आ की कहलक मालिक हौआ देखियौ तऽ ओएह ठाम के छै ओ छौड़ा छौड़ी के नहि नाचि रहल छै। ओ तऽ लग में एलियै हम तऽ पकड़ि लेतियै, लेकिन ताबे भागि गेलै। तऽ घर एतै तहन समझा दियौ ओकरा। बाप रे बाप अन्याय कर रहल छै हद से फाजूल। एहि के बेटा अछि कतऽ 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 अछि बेटा? गाममे नहि छै। गाम में नहि छै? की भेलै? कथी के भोंगा भऽ रहल? रे इम्हर आ, इम्हर आ। पूछ हमर चल बा ठाड़ो। भर गाँव चाइन चाइन तऽ करवाइए देली सरदुआ नाकर कटवाइए। कथी भेलै ये? की देखल कबो खेत में कटका कोन मौगी संगे नचै छलियै? के छलो? कहाँ हो? कतऽ? सपना अपना देखल की? आँखि से देखलियै। कथी देखल? आँखि से हम छलियै? तब के छलै? भगले के? हाँ जाबे पकड़े पकड़े पर चाहलियै तऽ भगले केना? झूठ फूस के केकरो इल्जाम ए, लगाइयो। ए, झूठ ठीक नहीं है। तो हमरा झूठा कहै छै रे? बौआ रे, ए, झूठा कहै छै? मौगिया मुँह झाँप तू सब ले। बस मुँह झाँपिए। गाँव के कहबै का लोग बेटा बिगाड़े हैं, हम मुँह झाँपिए, हम अपना तो मुँह झाँप। तू सब पर खो बे के हम नहीं नहीं छलहुँ। हम कथी लगबियै? कहियो ना माय क्रिया की नहीं छलियै अहाँ कोन हम छोरी मंगी के मुंह हमर खा के बेटा नहि भी देखै एहन नहि कऽ सकै छै खो हमर क्रिया खो छी। फेर हम क्रिया कथी हमर लखै क्रिया खा लेना बाबू रे तू नहीं छलियै तऽ सुन हमरे देखिए बाजे क्या के होला। मुँह सुन न तोहर क्रिया हम कथी क्रिया लखै किया खैते हम छेबे नहि छलै तऽ क्रिया कथी लखै तऽ क्रिया खा लेने इनका विश्वास भऽ जायत भऽ रहल अछि विश्वास नहि छै हमर बेटा नहि छलै अहाँके बेटा नहि अछि क्रिया कर बाबू खूब मायके हँ कही कि हमरा हम ककरो संगे नहि छली देखो ने। जँ ककरो संगे हेबै तऽ हमर माय एहिठाम मरि हँ जाय हँ हम नहि खेबै क्रिया देखेबही एम्हर आ, एम्हर आ, एम्हर आ। एम्हर आ, देखी ने गाँवमे क्रिया कथी खा लेने रे एम्हर आ। भैया सुनत अला रे, रसिया। सुनत रे सुनत ना पूछ लै छी एना नहि कर तू एकेटा बेटा हमरा कथी पूछ लै छह बात की ए, रसिया रे। नहीं देतो बता दियौ ना तो क्रिया खा लेना रसीला। रे बात की छै बाप, ई गाँव बाप, के बाप। नियम कानून तोरा नहीं बुझल छौ भैया छोड़ दे तू ना नहीं नहीं बाप के रे छी बाप। रे, के पूरा छी गाँव के बाप रे। प्रथा खराब कऽ देलक हे पकड़ ले पकड़ ले के लड़की है बुझली ओकरे से हम शादियो केने छियै ई कौन सा नीचे नीचे बाप रे बाप रे कोरी बाकी कैली रे रे गांव के नियम कानून मालूम नहीं चले हुआ तोरा लू लांगर से भजा छी ओकरे पर दिन काटा पड़े छी तोरा ते एते सुंदर कन्या कऽ देने चलिए हुआ की कमी रहुआ के नामे जे दोसर मगी टांग छोड़ी बांध, टांग लगा बांध। तो रे कता के जीव के छै की जाने के लिए भैया पूछ छै ने लड़की पूछथुन पहले तकरा बाद हमर बेटा माफी मांग लेथिन हिनका से के छौ कहली तऽ अलग से ककरो रखने छी हाँ। टाइम पास के लिए टाइम पास नहि ओकरा से शादी केने छियै बियाह केने छी हाँ बाप रे बाप अरे जखन एकटा कनिया तोरा छैये छलो घर में तऽ दोसर बियाह तू किया केलही किया एकर जिंदगी बर्बाद केलही तू घर में सब दिन टंटा बेसाई चलिए भैया हम कहली मन के बदमाशी छी हमरा की बुझल चले कोनो धचिया के फेरा में पड़ल छी ए ईमानदार करी छल तोरा किछो नहीं किछो कुछ नहीं हम एकर माय छी हमर पुतोह जी लेकिन हम कहियो मानना नहीं सब दिन साथ फेरा के एकरा पीटे चलिए रे कनि यहाँ से हटू ना, ना। नहीं नहीं कनि हटू ना सुनू ना भैया सुनू ना सुनू ना की बाप रे बाप अब की कयल जाय कहिया बियाह कऽ लेने छियै आब की करबै अब ओ सचे में बियाह केने अछि कि झूठ बजैया ए नहि विश्वास होइया तऽ हमरा फोन लगा के दिया देखियौ बजबै छै तुरंत ओ एतै या कह के देख लियौ फोन लगा कऽ फोन निकाल हमरा मोबाइल में से जे में से निकाल मोबाइल निकाल अब हो गया की कैली रे सरदुआ बाप रे बारे कौन नाम से सेव छौ रे लगाब नंबर लगाब देखी ना जान नाम से सेव होतो आय रे रे सरदुआ जान वाह रे बेटा भाई अपने बतियाइयो ना की नाम छौ सनिचरी अकरे देथुन अकरे अकरे अले अहाँ के बात सुनत नहीं, नहीं, कान में नहीं। सटाओ ना कान में सटाओ ना हाँ ले। हाँ हेलो हाँ हेलो सनिचरी हाँ की भेल कहली कि डार्लिंग आओ ना हमरा घरे अहाँके घर वाले चलि गेल हाँ चलि गेलै आओ हमरा घरे ठीक छै डार्लिंग तुरंत आबि जाउ ठीक है आओ की कहल कहू अबै है अबै छ हाँ लिअ मोबाइल राखू एकटा बेटा हमर नाक कान तो कटवा देले रे बुझाइया आइ हमर सपना साकार भऽ गेल आइ से हम ओहि घरके रानी बनि गेली ए कते देर में तू आबिते होते छोड़ दियौ ना चाचा राति छोड़ दियौ ए ई के छी देखी भेलै देखै छियै ई सब केना अच्छा नहीं नहीं के खोल रे हमरे बेटा सुझला हमरे बेटा के घर सुझलो तोरा घूरा तापल है जाग लगा देली आय हमरे बेटा सुझलो गे तो छिया गे के हम पैर पकड़े छोड़ दिया हमर घर वाला हमर जिंदगी नहीं खराब करू देखिए कते बड़का गलती तू कैले जान तोरा मालूम रहो कि ई गांव में ई सब चीज नहीं चलै छै हमर एहिमे कोई गलती नहीं है ए ककर गलती बेटा छै के शादी होय से पहले से हमरा साथे चक्कर छलै और हमरा संगे शादी कयने रहे लेकिन अहाँ सब जबरदस्ती शादी करा देलियै हमारा एकरा। मालूम चल दीदी हमर घर नहीं उजाड़ आके पैर पकड़े छोड़ दिया हमर घर वाला देखियौ अहाँके एक चुटकी सिन्दूर देलक तऽ अहूँके घरवला भेल एक चुटकी सिन्दूर से हमरो मांग सजेने छै तऽ हमरो तऽ घरवला भेल लेकिन कोन कारण से हमरा घरवला के ई हालात केने छी अहाँ सब एहि गाम के प्रथा छै एहि गाम के प्रथा छै कि जे गलती करतै ओ एहि गाम में नहीं रहतै एहि गाम से ऊपर चलि जेतै ठीक छै हाँ। एकेटा बेटा छै। ए चुप आइ तोरा बेटा के हम छोड़ि देबौ ना तऽ काल्हि दोसर आदमी इएह काम करतै घर में बियाह कऽ के लऽ एतै बहू के आ एकटा रखने रहतै दोसर, फेर दोसर तेसर के फंसेतै। कम से कम हमर मुँह नहि देखब तऽ अक्कल मुँह देख। ठीक छै, अगर छोड़ि दिअ हमर घरवाला के। कहि के कहै छथिन। पाछू हट, पाछू हट। नहीं, देखिए हम अहाँके पैर हम गाम के प्रथा से एकदम बढ़ल छी, हम एहि के विरुद्ध नहीं जा सकै छी। छोड़बे नहि करै, एको गो न्याय हेतै तऽ एक रंग न्याय हेतै। हम आइ चल के हट। बाद- ए, एकरा पाछू हम एकरा पाछू के नहीं एबै। ए, पाछू के। हम अपने जिंदगी में नहीं एबै, हमरा छोड़ियौ। भैया छोड़। नहीं, हमरा मार दियो, हमरा मार दियो, लेकिन एकरा नहि छोड़ियौ। हम मरे ला तैयार छी। अगर एकर जान अलग है तऽ हमरो जान लिअ पड़त, लेकिन एकरा नहि किछु कर सकै छियै। तू छोड़बे नहीं तऽ एकरा संगे तोरो मारि देबो, तोरो मारि ओ देबो। मार दियो, लेकिन एकरा अहाँ नहि किछु कर सकै छी। हम अहाँ से विनती करै छी, हम अहाँ से आँचल पसारि कऽ भीख मांगै छी, एक सुहागन नहि तऽ दुःख। नहि मारि सकै छी हमरा पति के। जा सकै छी हमरा छोड़ि कऽ। यह एहि गाँव के प्रथा छै। माफ करिए, हमहूँ एहि गाम के प्रथा से एकदम बढ़ल छी। न्याय हेतै तऽ सबके संगे हेतै, हमरा सामने में अन्याय ककरो संगे नहीं हेतै। हाँ, हमरा आब जो बचन दे। आब एकरा दाह संस्कार जे करऽ के छौ से तू सब कर। ए, चल चल। हमरा वचन देने रहिया जे हम जीबो तऽ तोरा साथे, मरबो तऽ तोरा साथे, लेकिन मरे वक्त में अकेले किया गेलिए? नहीं, सब अहाँके चलते। छोड़ू घरवाला के। नहीं।